भौजी, ये भौजी। की भेल? कहलहुँ कि हम जा रहल छी बम्बई। बम्बई जाइ छी? हाँ हाँ हाँ, रतुका ट्रेन है 10 बजे के, 10 बजे हमरा ट्रेन पकड़े के या। तऽ जाउ ने। गोर लगै छी। खुश रहू। कहलहुँ की भौजी, हाँ, अहाँ से एगो कामो छल हमरा। की? हम तऽ बम्बई जा रहल छियै भौजी। आब एतऽ गेलाके बाद बम्बई काम पकड़ैमे हमरा लागि जेतै, महीनो लागि सकैए, 10 दिन लागि सकैए। तऽ ओतऽ जे जेबै तऽ हम तऽ अन्तः बुझियौ गेलियै, अन्तः गेलियै तऽ ओतऽ तऽ पाइ कौड़ी चाही। तऽ ताहि दुआरे भौजी 10 किलो आटा, 10 किलो चाउर आ नून मसाला तेल सब दऽ दिअ हमरा किछु किछु, ताकि ओतऽ जे काम जब तक लगतै तब तक हम इएह खायब। ओ ई प्रवचन सुनबै छी हमरा की? आँय, हमरा माथ पर लिखल छी हम पागल छी, हम बेवकूफ छी, जा। बुड़बक छी। आँय? बुझक हम कहाँ किछु कहलहुँ भौजी अहाँके? कहला तऽ सत्यनाश तऽ कहि देली अहाँ। की कहब हमरा? आइये कहै छी बहना धी आ पेट लेके छी। आँय? अहाँके कमाई में खोटाई छी, भरबा ढकिया खाई छी आ बौआई छी। आइ जे बम्बई जाय के नाम कहलियै या जे बम्बई आ दिल्ली आ लुधियाना जाइ छी तऽ अहाँके घरे से आटा दियौ, चाउर दियौ, दाल दियौ, हल्दी मिरचाई दियौ? अरे हमर कहै के मतलब जब तक काम काज लगतै तब तक हम बैसल की करबै? तऽ कतऽ से हम ककरा से पैंच खोचि लेबै पैसा? तऽ ककरो से मांगबै से अहाँ ने बुझब। अब ओतऽ जेबै तऽ भूखले तऽ नहि रहबै। दुनू प्राणी के हमरा राग टूटल ये जहिया से बुढ़बा के हाइड्रोसिल के ऑपरेशन होतै से खेत के आरी पर नहीं जाइए आ दुनू प्राणी हम रहै छी सया बहे लागल। आइ कमाइ नहि होइत, आइ पानि पटैया खेती में की की रंग टूटे छी लोग के से लोग बुझतै जे खेती करैत होतै, जे किसान होतै। अहाँ के की है? बाल न बच्चा नींद पड़े अच्छा भर ढाकी खाइ छी, भर गाँव बौआइ छी। रो भाई, अहाँ ई बात किया बाजि रहल छी? आँय? किया अरे बाजि कहै रहल? जे छियै अटौनी पटौनी में वो खाद बिया में जेबी में करै छी। आँय? अखन तऽ सम्मिलित छियै ने ये, आ सम्मिलित में खर्चा होय तऽ ओहिके हिसाब करबै अहाँ। ओ तऽ सम्मिलित में हम आ हमर घर वाला कमाइत कमाइत मरि जाउ आ लोग खाइत खाइत पड़ल रहतै, मोटाइत रहतै। रो बा, एहिके मतलब हम कमेबे नहि करै छी नहि? की कथी कमाइ छी? कथी कमाइ छी? ए देखू भौजी, ए ए, फेर कथी बम्बई छौ? ए, बम्बई औरी नहि देखा सकै छी। बम्बई जाइत औरी कला या देखाब ना। फेर देखू, जखन हमर साजी बम्बई जाइत कला में हमरा जतरा पहाड़ जतरा एना नहि पहाड़। फेर कथी छी? औरी नीचा करू। उंगली नीचा करिए कथी है? ए, कहै छी। कथी है ये? घर के लौंडा हमरा अहाँ से हम देखा कथी देतौ। मांगलू? कोन संपत्ति मांगलू ये? कोन संपत्ति मांगलू? इनका आटा चाउर के मोटरी बांधे जो 10 10 किलो, 10 10 किलो। रे भाई, तो हम उचिते ने बात कहि रहल छी। कथी उचित? कतऽ कथी उचित? भूखले रहबै ये, पेट साधि लेबै। ने कहै। अरे काम काज लगतै तभिए ने पैसो लग हेतै ये। अहाँ और के महीना टेंशन लगत। यऽ, वहाँ के टेंशन यऽ, अहाँ बुझू। अरे अहाँ छियै भाई भौजाई छियै तब ने अहाँके कहै लए अयलहुँ। आँय? ई मनसा मरकी वाला कता चीज की जाने गेलिए? एहि टुनकी वाला हमर माथा चटलै ये। अहाँ देबै कि नहि देबै? सुहर दे मन से। देखियौ हम क्या क्या खटखट नहि कर ले चाहै छी जतरा। की भेल से? कथी के हल्ला ये? सुनियौ ना, नया कीर्तन होइ छी। कथी नया कीर्तन होइ छी? भैया। पैसा केना कहब? हाँ, की भेलो? ए मारा। की भैया? आई, ए मारा। की भैया, की भैया काती? हां, चापूसी मारे छी ताकि छोरा के भैया पाई दा देत। ऊ नहीं हुआ वाला या। रोबे तो हमर भे है, बड़ भे है, ना, बड़ ना। भे से पूछबै आय, नहीं। आय, कोनो बात। हल्ला नहीं करू। केते कहि दै चिल्लाइ छी। छी? देखलक भैया, देखा केना हमरा भौजी कतबो बात नून के तेल रहल। करब तऽ भैया हमर सएह छी। भाई जहिया रहे तहिया सुनू। हाँ। बैसू। बाप रे बा, एक तऽ भर दिन हम दुनू प्राणी रहै छी से खेत तऽ में काम खटैत। करिते छी। आँय? दूरा पर माल के करै छी, तकरा बाबू के तबियत खराब भेल तहिया से हाँ। किछो करै छी बाबू नहि ओहि करै दिनसँ छी तऽ ना। बैसले रहै छी। ई हमरा की कहिया हम बम्बई जाइ छी, हमरा कहने छलै ई, ई हमरा कहने छलै जे बम्बई जाइ छी आ जाबे करै छलै भने जो कमैये कटैये रहिये। और नीक बात कमेबही छै ने। तऽ बियाह दान होतौ, नहि कमेबही तऽ हरदी लागि जेतौ, ए, चून लागि जेतौ। रो भाई, हमरा हरदी चून लागल। लगबे करतौ रे, हरदी चून। कथी लगबे देखबै करतौ छी हरदी चून। कथी पर इतराइ देखिए छै? ने। देख, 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 छै। जाउ, इतराइ सएह छै। भेटल छी, सएह भेटल छी। तोरा जा तोरा करे। से के बियाह भऽ गेलै तऽ जाय कमला। कहै छै, हाँ तऽ जा जाय कमला रे, जाय कमला गे। जा कमला रे, जा गंगा, जा गंगा। हमरा की कहैया भौजी, सुनू ने, एकटा गप करऽ के छलै। बैग टंगले आयल हमर से हिलोरा पर अथी 10 किलो आटा, 10 किलो चाउर आ दाल आ की कहै छै मसाला। बाप रे बाप, ओ बा। हल्दी मिरचाई सहित लऽ के जतै भीख मंगा हुआ बम्बई। हाँ, आ ओतऽ भैया, बैस कोन के कोन खतै। गलत बात कहलियै? कोनो गलत नहि करी तू। कोन कते गलत? खर्चा दै छी घरमे? ओ बा छियाइए दै छौ सब बहुते करै छै बहुत रोबै खाली देखो गौ हाँ। भे भ के हमरा एना बात ना, बजरा भे भ के अहाँके लिख दे। रोबै भे भ के अपन जथा लिख दे ए बेसी ढिमकी नहि डराओ ढिमकी नहि डराओ हाँ। चाहब तऽ सब पर हम राज कऽ सकै छी आधा के फटमार छियै तोरा आब के किछो नहि हेतौ आधा के छियै कथी के आधा आधा? हमर हिस्सा सब किछु में हेतै आधा कथी के आधा कथी के आधा से न कहू कथी के आधा कथी के हाँ, कथी के खेती जे करै छियै हाँ। ओहिमे अनाज जे उपजाबै छियै ओहो में से आधा है दै छियै पानि पटै छियै से पटौनियो दै छियै आधा किया देबै हाँ? नहि, अरे किया सम्मिलित देबै? छियै सम्मिलित ओ, तऽ- सम्मिलित में ना, खर्चा हम होत सब तऽ करबै। देबै। सम्मिलित में अहाँ दिअ नहि जानबै तऽ लिअ नहि जानू खर्चा हम दै लिअ छी नहि हमरे जानू। देतै। दी तो खर्चा कथी के कथी के खर्चा दै छी सब किछो के फाट लगैयौ अरे खर्चा नहीं देने छलियै भैंसी जे बाबू खरीदने छलै हाँ। तऽ ओहिमे तऽ पाइ हमही देलियै पचास ओ हजार गाय रुपैआ। बिका लै से गाय बिका लै से रखा ना देले रहे कोनो कमा के नहीं मुद्रा देने रही कोट फुटा अच्छा बुझलै? जे बिकायल छलै तऽ कते में बिकायल छलै हाँ। 50,000 में बिकायल हाँ, छलै तऽ तू पचास 50,000 में बिकायल। 50,000 देलही ओ तऽ पूछिए ए बता ना बुढ़वा बता तोरा से बेसी मानै छी इज्जत करै छी भैया चाहबा तऽ घरो पर कब्जा कऽ सकै छी किछो नहि तो तोरा आबते किछो कल ले। घरो में से आधा फटवार हम लऽ सकै छी अखन नहि लै के हक छौ जहिया बियाह हेतौ फटवारा तहिया। ले रहू भाई हमर नहि बियाह हेतै तऽ एक मिनट नहि देखू ना, अखन कोनो- यो हिस्सा नहि देखब तू है बियाह के हो अभिये हम बचबै छियै फाट बुढ़वा। चुन लागे चाहे किछो लागे हम नहीं जानै छी लेकिन अहाँ के फाट दिया पड़त गे तोरा से एक एक सुंदर चीज करबै के तोरा से सुंदर करबै बियाह के। हम बुढ़वा के बचबै छियै तब के निकोला से देख ना हर दिन चुन लगतौ से देख ना चुप गे जबै भी ना दो, चुप गे जबै भी ना मटई दो, जबै भी खा खा के जे मोटा छै आ तो अतराइ छै अतराइ अपना छै से आइ के कमाई अतराइ छै अपना से आइ के कमाई हाँ? कि अपना तोहर? से के कमाई कि तोहर? आबै छै बुढ़वा के बजने तकर बाद फैसला हेतै बजने। आ, जो, जो, आइ देखाइए बजने। डेराइ नहि छियै से हमर खटाइ छै हम खटाइ छियै रग तोड़ के तऽ खाइ छियै निकम मारे बम्बई दिल्ली जाइ छियै जबे ओने से कोरोना बेमारी लऽ के एबे तऽ तोरा इलाज करा देबौ सियान बा हाँ, आ आ आइ ना आ ना आ आ आ ना सरवा सुते नहीं दै है हमरा सुते नहीं दै है अन हन अन हे अन आ ना शर्मा चाहै छी कि फोप काटि कऽ सूती हम निचैन भऽ कऽ आ से मच्छर जे टांगमे काटि लै है ऐं गालमे काटि लै है हाथमे काटि लै है परेशान भऽ जाइ छी कऽ घूरो जे लगेलियै सेहो घूरा से बाम नहि कसलकै मच्छर हूँ? बाबू बाबू जा बौआ की करै छह कतऽ बैस के की करै छह रे तमसा लेले हन कि खाना नेने अइता क आँय नाश्ता पानी बाप का हलुआ खाना द बात करे आँय, ओतऽ हमरा भाई भौजाई जीना हराम कऽ देलक आ तू खाना खोज रहल छह हाय भौजाई हाँ हो की की दिन हराम कऽ देलकौ नहीं पूजा हम कुमार भारतीय दही का मतलब कि हम कोई नहीं घर के आदमी कोई नहीं आई तऽ कहे में वाला ई बात है तू तऽ कुमार छेबे छी रे भेलौ की बात कुमार ऊपर कोई के नहीं घर के सदस्य नहीं छे सदस्य नहीं छे ओकर क्या कहै? कोनो नाम निशान के कहे जे सरस नहीं रे के कहे है के कहता भे भौजाई कोई है हमरा ओकरा तऽ हम जे है आय की कहलकौ की कहलकौ आइ देखक ना हम जा रहल चलू 10 बजे रात के ट्रेन है हमरा ट्रेन है हाँ बम्बई के तू बम्बई कहने के। रही कहने रही जे बम्बई में जाके है आइए रात में ट्रेन है हाँ बैग तेग लऽ कऽ बड़ सुंदर गेलिए भौजाई के गोरो लगलिए आइए तऽ वएह बात कहलिए बाबू भौजा के कहली ने जे पिरिकिया खजुरिया बना दिए ले बाप के अलुआ पिरिकिया खजुरिया उ बना दे जे कहलिए ताहिमे तऽ हमरा एना बात कहलक आँय, आ उ कहितियै तऽ और झड़का दैते हमरा कथी कहलकौ रे कथी कहलकौ तू बात मत की कहलकौ ओ बाबू बड़ सुंदर बड़ व्यस्त गेलिए भौजाई के गोर लागे हाँ गोर लगलिए आशीर्वादो देलक बड़ बढ़िया आ तकर बाद जे कहलिए भौजी ये बम्बई जा रहल छी हाँ से 10 किलो आटा आ 10 किलो चाउर आ कनि नून मसाला सब दऽ दिअ ताकि ओतऽ हम जे एक महीना बैठबै काम काज खोजबै तऽ भुखले तऽ नहि खोजबै से तऽ तू सहिए कहै छी अखनी तू जेबे करबी बम्बई आँय काम ढूंढे में समय लगे है तब तक जे भूखले रहबी तब तक घर के अन्न पानि रहतौ तऽ बना कऽ खेबे उएह बात कहलिए ताहि खातिर हमरा से भाय भौजाई से की दुनू कहलकौ? बड़का बड़की कऽ लेलक नहि जेबै ए बड़का बड़की हमरा मार मार के छूटल हो मार मार के बुझियौ तऽ ओकरा घर भऽ गेलै ओकरा दुआर भऽ गेलै आँय ताहि दुआरे तू चला जल्दी से आ कनि कह रे तोरा संगे तोर बाप हौ चल चल मेरे अखने हम नंबर तीन जाए। छोड़ ओकरा तऽ हम किछु नहि देबै ओकरा बाप रे जे अहाँ सोच खाली रहल छी। दबल नहि रहू अहाँके पीठ पर हम हम छी ने। थोड़े दबल रहब, हाँ? हैं? कहै छी ने ई की सोचैया ककरो बजा के आनि लो, ले हाँ, ककरो बजा के आनू हम छी ने रे मुखिया सरपंच के तऽ हम कहै छी तमेचा मारैत हमरा देरे नहि लगै छै एहि बुढ़बा के आब है है बड़की ई की सुन रहलियै हन? आब ई कह। की सुन रहलियै हन ए छड़ा कथी कथी सुनै के छियौ बाप? बाप के दू बात कहै छै रे तऽ बाप के बात नहि करिया अहाँ चुपू ना चुपू ना ए सरपंच कह दो हिनका हम जे उएह के मौकी जे बाबू। मोटकी सिखा देने हँ नून तेल पढ़ा देने कहो हैं से हमरा नहि चलतौ। छोटका बेटा के तू जे जे मंगल के से किया नहीं तू खाइ ला दै ने छियै ककरो बाप कमा के देने छी जे देतै चल, चुप रह चुप रह ककरो बाप कमा के देने छी जे देबै देखा जमाने लगा दुनू परानी के कमाइत कमाइत खेत में कहिया राम टूट गेल हिनका पाइ दै छै खाइ जाओ तऽ- बम्बे खाइ तऽ बम्बे चली जाबो बम्बे बम्बे जइहे मदरा जे लइहे जे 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 आ लइहे सारा धियारा जमा करिए जे जे खा लइहे देबौ, सारा धियारा जमा करिए जे खा देबौ। कथी लए मुँह लगबै छै कऽ हरदी चून लगबे करतौ देख ला। ए, सबके हरदी लग तोरा चून लगबे ये, ये, मार मार ये देबो। मार देखला देखला कपार ना फाड़ देबै दुनू के कपार ना फाड़ देबै ए, तू मार देबही तू मार देबही तऽ मारि पड़तै ई आबै छै मारि करै ना मार करतै ना पूजा कर देतै बड़ भाई छी समझदारी से काम लीही तऽ हम कते गम खैयै बड़ भाई छियै ने तऽ जमा सब खाइ लिख दियौ छी। ओकरा हम नहि ओ अधला बात कहलकौ ई जे बम्बई जा रहलै हँ आ एखन तत्काल बेचारा के पाइ नहि रहतै तऽ बम्बई में बौएतै ओ ओ। दोसरा से भीख आ मांगि बौआ के हाथ दिया किछु घुन हम लागल नहि छै। बौआ किछु करे हाथ दिया घुन लागल छी ओकरा अन्न पानि में आधा हिस्सा है ना खर्चा नहि देलकै तऽ नहि तू देबै चला के दे निकाल नहि देबै एखन अन्न पानि किछो नहि बाप रे तू नहि देबही? नहि, एखन नहि मे दैया न खाद फेकै छी ओइ मे दैया जय न भए दवा के- फेकै छी तै मे दैया आ केना हिस्सा मांगे छै भाई है बड़ भाई है बाप दाखिल है ए यहाँ सब की कर भौजाई के बुझाई चलू बड़ भौजाई मैं दाखिल हो जाए केतनो रद न पसारबे किछु नहि तब हमरा बताउ साथे। रे जो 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 गे वही की कहि जेतो तोरा ये शांत रह शांत रह हम समझाबै छी की चाहै छी कन्या घर में की चाहै छियै की चाहै छी जे ई सम्मिलित परिवार में नहि रहै सम्मिलित परिवार में रहतै तऽ सम्मिलित खर्चो करऽ पड़ै छै ने हाँ न पानि के तऽ खर्चा अखनी दै छै ने कुमार खेती बार में है जे दै ए, से पर के बात बुझिए ना कुमार बार छै तऽ खर्चा नहीं देतै फंड नहीं देतै तऽ या आधा खाना- आधी आधे आधी ए। देतै आधे आधी तू दू प्राणी खाइ छी हम अकेला पेट खाइ छी बौआ रे जतबे बौआ खेबो ततबे रुपया देबो। अकेला के पेट तऽ भरबे नहीं करै छौ अकेला के पेट तऽ भरबे नहीं करै छौ देख ला देख ला रे तू देख मुंह ला। नहीं लगा एकरा सबसे हम बुझ गेलिए एक बात दोनों प्राणी के जे है एक मती है का बुझाली रास्ता लगा की रास्ता लगा की ई सब चाहे है नहीं तो हर हर खटखट करबै आ के ट्रेन छूट जाए हाँ, बम्बई जाए हाँ, हाँ। या नहीं तो ये गाँव में आगा बम्बई। बढ़े नहीं चाही हम। नहीं छूटलो तैयो आगा बढ़े नहीं चाही हमरा। मतलब नहीं है हां भात गिन भेलो तै संसार में दुनू बौआ। बुढ़वा बुढ़िया तू परदेश जाइ छै बुढ़वा शुभ के शुभ के तोर। जो शुभ शुभ के जो मुहा ठूठी कऽ के जेबे तऽ फेर आगे जाके जे कोनो बात नहीं भऽ जाओ सही ताहि बात। दुआरे तू मुँह नहीं लगा हम पैसा तोरा देबो का हम पाइ देबो लगै छौ हाँ, तोरा ई बात। ए सुनत ना ढेका में ना घुल लाग जातन ढिढोरा उड़ जातन एगो बेटा के दिएला बुढ़बा के पाई नहीं रहे या दोसर का के दिएला कुमार का छै हेलवा के दिएला रहै छै कमाई भोग नहीं होता बम्बई जाइ छै ओतै छोड़ किन दियौ, जेबै आब कते अथी ओतै किन जेबै छोड़, छोड़, बम्बई जाइ छै। जाइ छै ओतै किन जेबै मर जेबै ओतै भाई भैयारी के जे हक है पूरा किछु कहै छै भगवान सुनै भगवान सुनै जनै के हमर बाप ठीक रे कर बाप। हस्सार घर में की आइ देबल का? जबरदस्त जे नहीं रहती त मौसा तोरा ई मुंह ढोर पर ना लोग हमरा भगा देल रहते अंगना जे नो लेकिन हम भगा जबरदस्ती किला गाम के रहबौ ये किला गाम के रहबौ ये यहाँ देखिए। ये घर में बाघ छै बनल आ घर वाला बिलाइ बनल है हां बेरनी छी बेरनी जटा तटा रसले फिरे छी तू लोग मुंह नहीं लगा मुंह नहीं लगा तो तू सुब सुब के तू ट्रेन होगा जो बम्बई हले पैसा जा, जा। पैसा ले जो हले। लेकिन महीना भोग दिन नहीं तू होता। खर्चा को खाई है बुझाली आ कमाया खतैया त भेजिया तू हम जो। तोरे पर भेजबा तोरे अकाउंट पर हाँ दूसरा भेजू तू रे जाइ छी जो बढ़िया लेकिन के रहिया भोग नहीं बाबू। होता बढ़िया के रहिया बुढ़वा के धायल सब पैसा ल जाय छै ना बुढ़वा के त खाना बंद करबे करबो लेकिन तोरा भोग नहीं जात कलिया कुभाक भाषा नहीं बाजू बाबू कहलिया ई मोटकी से मुंह नहीं लगई ह नहीं लगई ह से तऽ हमरो डर होइत रहै है रे खेने पीने चोकना मोकना है का हमरा देह पर कहीं चढ़ि गेल हड्डी टूट जायत पीठ के उया ना अगर देता खाय ला तऽ खा लिह आ नहीं देता तऽ अपनो से बना लिह बथानी पर ठीके है हम ओते पर झड़का फड़का के दूगो सोहारी बना लेब आ अगिला साल पाइ ताइ कमा के अबै छियै ने हाँ। तऽ हम बियाह कऽ लेब अपन तऽ तोरा रखबह हम ओरिया के रहिह एहिके बाद पुतोह भइए जेतै अहाँ जो जाइ छियै जो जो तू कहलकै कि तुम से आपै हर हर खट खट करतै आँय ओकर घर नहि ओकर दुआर नहि ना ओहि दिन कहलियनि हाथ से तरकारी आनल तऽ हमरा पैसा नहीं है एतबा पैसा नहीं है जे आँख के ऑपरेशन करवाओ आँख में मोतिया बिन धऽ लेले है आखन केना ढका में से पैसा निकलऽ लगलै रे बेटा हम गार्जियन हाँ? छियै ओ हमर बेटा है तऽ हमरा सह के बंद करला पाइ नहीं देलक आइ कान खोल के सुन ले गूंज छौ कान में तो ओकरा साइड कऽ के सुन लिए अखन से अखन से हमारा चूल्हा में आँच तोरा ला नहीं फूकतौ हमरा तसली में तोरा ला आधा नहीं धरतौ यानी कि तोहर खाना खोराकी हमरा तरफ से बिल्कुल बंद जाओ जाओ बुझलै? भाई बुझबै कि हमर पुतहु नहीं है बड़का बेटा नहीं है हाँ जा, आई जा। ना बुझियई अरे गू गिरैत रहबे बिछौना पर खटिया पर आ देखैत रहबे एक चता थूक धऽ देबो चल माता चल देखबै अहाँ देखबै देखबै हम कोनो खराब कर्म नहि केलियै हँ जे हमरा गाँव गिजाबा कोनो कहलकै से बुझियौ बुझियौ सब्सक्राइब बाबू हम कोनो गलत बात बजै छियै आँय गार्जियन छियै घरके तऽ कोनो आदमीके नीके बात नहि बतेबै आ ओ छोटका बेटा ई बड़का बेटा है तऽ हक बनै है आधाके हकदारके हिस्सा बनै है ओकरा आँय आ से नहि देतै जिंदगी भर खेत जोति कऽ खेतमे उपजा कऽ सब अन्न पानि दुनू प्राणी खेलकै आ ओ बेचारा परदेश रहै है तऽ ओकर हिस्सा नहि है ओकर हक हिस्सा नहि है आ ताहि दुआरे कनि दादा देखियौ पुतहु जे ठोटी लऽ कऽ उठल हन एहन होइके चाही हूँ? हरगिज नहि होइके चाही एहन काज बुझलहुँ कि नहि बुझलहुँ ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा पुतहु केलकै हन ओहन गलती भूलो के नहि करब भाय छी तऽ भायके आधाके हकदार बनै छै जे अहाँ के पासमे छै पिताजीके सम्पत्ति है ओहिमे आधाके बाँटि कऽ दियौ ओकरा।